जय जानकी। आप सभी मित्र, गार्जियन, अभिभावक को मैं जय प्रकाश झा हाथ जोड़ के प्रणाम कर रहा हूँ, नमस्कार कर रहा हूँ। साथ ही बहुत प्रसन्नता के साथ वापस आप लोगों के बीच में आ चुके हैं और अभी आप लोगों के समक्ष में लाइव आप देख सकते हैं मेरा जो हम लाइव में जुड़े हुए हैं। बंधुवर, विगत 3-4 दिनों से चैनल 3-3 स्ट्राइक से जूझ रहा था। आप जानते ही हैं, जब मार्केट में आप काम करेंगे, अच्छे से काम करेंगे, निधोक होके आप किसी भी मामला को उठाएंगे, आवाज़ को उठाएंगे, तो आपको परेशानी होगा ही। और हमने भी अपना ईमानदारी से जो आवाज़ उठाया, मिथिला की बात किया, जन जन की बात किया, इस समाज का बात किया, जिसका नतीजा रहा कि मेरे चैनल पे 3-3 स्ट्राइक आ गए और उस स्ट्राइक के कारण मेरा चैनल को टर्मिनेट कर दिया गया था। विगत 2 दिनों से हम अपने चैनल पे वीडियो नहीं डाल पा रहे थे, क्योंकि मैसेज आ गया था, मेल आ गया था जो आपका चैनल को टर्मिनेट कर दिया गया है। अब आपका चैनल 4 से 5 दिनों के अंदर में ऑलरेडी डिलीट हो जाएगा और किसी पे दिखाई नहीं देगा। जो मेरे पास मेल आ गया, बंधु भर आप देख सकते हैं मेरा शकल का हाल क्या हो गया। बहुत टेंशन में आ गए, बहुत विचलित हो गए, घबरा गए, क्योंकि 2 साल से हमने दिन रात एक करके मेहनत करके आज इस चैनल को यहाँ तक पहुँचाया है। लेकिन यदि इस पे किसी प्रकार का कठिनाई आ जाता है तो मुझे ऐसा लगता है कि मेरा अब जान निकलने वाला है, मेरा प्राण निकलने वाला है। लेकिन माता दुर्गा भगवती की असीम कृपा है। अभी नवरात्रि चल रहा है और आज नवमी है, अष्टमी नवमी सब आज ही है, और माता भगवती का आशीर्वाद मेरे ऊपर रहा। हमने अपना बलिदान दिया अपने दुश्मनों के सामने में। हमने जीवन में पहली बार जानकी न्यूज़ पे आप लोगों के सामने में आके उपस्थित रहें, आप लोगों से हम बात करें, इसलिए ये पूरे 9वीं 10वीं में हमने अपना बलिदान दिया। हम जो आज तक किसी के सामने में नहीं झुके थे, हम उसके सामने में सिर्फ आप लोगों के बीच में रहने के लिए हम झुके, हम उनसे अनुरोध किए। उनसे मेरा कोई गलती नहीं था, किसी भी प्रकार का मेरा जो है सो उसमें कोई जो है सो कहीं से मेरा कोई बात जो उनके द्वारा बोला गया था वो साक्ष्य था ही नहीं, गलत था। लेकिन फिर भी हम अपने चैनल को मुझे बचाना था, आप लोगों के बीच में मुझे रहना था, जिसके लिए हमने उस स्ट्राइक मारने वाले लोगों से कंप्रोमाइज़ किया, उनसे बात किया और उनके मन में जो मेरे प्रति कन्फ्यूजन था उसको हमने उसको दूर करवाया। वो भी मुझे भरोसा दिए, हम भी उनको भरोसा दिए, और नतीजा ये रहा कि 9वीं 10वीं में ये मुझे जीवन में हमेशा याद रहेगा, जो दुर्गा पूजा में मेरे ऊपर इतना बड़ा विपत्त मैया दुर्गा जी दिए, इतना कष्ट दिए। लेकिन आप जो मेरा श्रोता हैं, आप जो मेरा दर्शक हैं, आप लोगों के बदौलत आज हम यहाँ आप लोगों के बीच में फिर से उपस्थित हो गए हैं और फिर से आप लोगों से यूट्यूब पे लाइव बात कर रहे हैं। हो सकता है कुछ देर और टाइम लगे, लेकिन फेसबुक पे भी पुनः हम वापस आ जाएंगे, आप लोगों से फेसबुक पे भी हम बात करेंगे। लेकिन अभी जो मेरा मेन मकसद था, जो 3-3 स्ट्राइक से अपने चैनल को जानकी न्यूज़ को बचाया जाए, उसमें हम कामयाब हो गए, उसमें मुझे सफलता मिला। और वह सफलता जब आप लोग मेरे साथ रहे हैं, आप लोगों का मार्गदर्शन मिला है, आप लोगों का सपोर्ट रहा है, तभी यह संभव हो पाया है। और आज कसम से कर रहे हैं, बहुत खुश हैं, जीवन में बहुत खुश हैं। सुख दुख तो होते ही रहता है। आज सुख है तो कल दुख है, कल दुख है तो परसों सुख है। ये तो जीवन में आते ही रहेगा सुख दुख। सुख दुख से कभी घबराना नहीं। बहुत ऐसे लोग मुझे कमेंट करते हैं, अब आ गया लाइन पे। लाइन पे तो मुझे इस पृथ्वी पे कोई नहीं ला सकता है। मुझे लाइन पे ला सकता है तो सिर्फ जानकी न्यूज मुझे लाइन पे ला सकता है, जिसके लिए हमने अपना जीवन निछावर कर दिया, जिसके लिए हमने भूख प्यास तक मिटा लिया अपने शरीर से, जिसके लिए हमने 1 रुपया का आशा छोड़ दिया, किसी का गुलामी करना छोड़ दिया। मुझे वह एकमात्र मेरा चैनल है जानकी न्यूज, जिसके लिए हम अपने आप को बिक जाएंगे, लेकिन जानकी न्यूज पे आंच नहीं आने देंगे। और आज आप लोगों के आशीर्वाद से 3 स्ट्राइक आने के बाद आप लोग देखते ही हैं चैनल डिलीट हो जाता है, लेकिन 3-3 स्ट्राइक झेलने वाला व्यक्ति का मुंह कान सूख गया जो चैनल डिलीट हो जाएगा। लेकिन उसके बाद भी हमने प्रयास करके और अंतिम प्रयास करके और दिमाग लगा के हमने आप लोगों के बीच में आज पुर फिर से उपस्थित हो गए हैं। तो हम चाहेंगे आप लोग अब मुझे आशीर्वाद दीजिए, आप लोग मेरा समर्थन कीजिए। आप देखिए, यदि हम रोड छाप रहते हैं, मेरा कोई पहचान नहीं रहता, मुझे जानने वाले लोग नहीं रहते हैं और मेरा भाई नहीं रहता, तो आज मेरा जानकी न्यूज मुझे वापस जीवन में कभी नहीं मिल पाता। लेकिन मेरा भय था, आप लोगों का प्यार आशीर्वाद था, मेरा मार्केट में पहचान था, जिसका कारण हुआ जो 3-3 स्ट्राइक को हमने वापस करवा लिया और हमने अपने चैनल को इस दुर्गा पूजा में अपना बलिदान देके माता जानकी के शरण में हम फिर से आ गए हैं। माता जानकी मुझे अपने शरण में फिर से ले ली हैं। तो इसके लिए आप सभी मेरे दर्शक को, मेरे चाहने वाले को मैं दिल से धन्यवाद देता हूँ। आप लोग भी मुझे अपने दिल में रखिए, अपने पास रखिए, अपना आशीर्वाद दीजिए। ये जेपी का मदद करने वाला कोई नहीं है इस दुनिया में, हमको कोई सहारा करने वाला नहीं है, कोई 1 रुपया का मदद करने वाला नहीं है। हम जो भी करेंगे वह हम अपने बलबूते करते हैं, मैं हम अपने बुद्धि विवेक से जीते हैं। मुझे मदद करने वाला इस पृथ्वी पे कोई नहीं है। आज तक मुझे जो भी मिला है वह मुझे सिर्फ मुझे कष्ट ही दिया है, मुझे दुख ही दिया है। मेरे जीवन में 1 रुपया का कोई नहीं मदद किया है और नहीं 1 मिनट के लिए कोई मुझे सुख दिया है। मेरे जानने वाले मिले, मेरे गांव के मिले, वह मुझे दुख ही देते आए हैं, मुझे कष्ट ही देते आए हैं। लेकिन मेरा बुद्धि विवेक ऐसा है जो आप देख सकते हैं, किसी भी विकट परिस्थिति में, किसी भी समस्या में हम समाधान करना जानते हैं। और इसका नतीजा है कि जब 3-3 स्ट्राइक मेरे चैनल पे आया तो हमने इस दिमाग का यूज किया और इस दिमाग का यूज करके कम से कम 40 से 50 चैनल को हमने एनालिटिक्स किया, जो बड़े-बड़े यूट्यूबर हैं, और देखे इस परिस्थिति में कैसे वह बचते हैं। और हमने उन लोगों से मार्गदर्शन लेके वह चीज़ मार्केट में किए, उस बातों पे अमल किए और आज आप लोगों के सामने में फिर से वापस आ चुके हैं। अंदाज वही है, थोड़ा मन दुखी है तो मुँह कान आप देख सकते हैं, 2 दिन से लगातार नहीं सो रहे थे, नहीं खाना खा रहे थे। मेरे घर का भी यही हाल था, मम्मी भी रो रही थी, मेरी बहन भी रो रही थी, जो 2 साल से जैसे भी था नाच गान तो करता था अपना चैनल के ही बहाने से, अपना मन तो बहलाता था, अपना दुख तकलीफ दर्द तो एहसास नहीं होता था, लेकिन अब वो भी नहीं रहेगा रहा। अब ये क्या करेगा, वो लोगों को बहुत टेंशन हो गया था। घर में कोई नहीं खाना पीना खा रहा था। हम सबको देखते थे, बूढ़ी माँ है, मेरी एक बहन है, उस लोगों को जब टेंशन देखे तो हम यही सोचे, नहीं, मुझे अपने आप को बेच देना पड़ेगा तो हम अपने आप को बेच देंगे, लेकिन हम कभी अपने परिवार को मनोबल नहीं टूटने देंगे और माता जानकी को इस सीने से निकाल के कोई नहीं ले जा सकता है। ये दावा हमने पेश किया और इस बातों पे हमने अमल किया और माता जानकी को हमने दिल से गुहार लगाया, हे माँ जानकी, हम हैं ऐसा पहला व्यक्ति हैं जिन्होंने आपके नाम से चैनल रख के अब विगत 2 सालों में 1 रुपया का आशा नहीं, जहाँ तक कि मेरा नुकसान ही हुआ है, गमाए ही हैं, गमा के 2 साल से आपका सेवा किए, आपका नाम लिए, जय जानकी जय जानकी जय जानकी करते रहे, जिसका नतीजा रहा कि जानकी माता आप तो जीवन भर कष्ट काट ही लिए, आपका नाम लेके मुझे भी अब बहुत कष्ट हो रहा है, लेकिन फिर भी हम कष्ट झेलने के लिए तैयार हैं। माता जानकी मुझे आप अपने शरण में ले लीजिए, आप अपने चरण में मुझे जगह दीजिए। और बंधुवर, माता जानकी का ऐसा आशीर्वाद रहा, माता जानकी का ऐसा स्नेह रहा मेरे ऊपर, मेरा त्याग देखी, मेरा समर्थन देखे, और मेरा जो गरीबी में हम इतना, मेरे जैसा बच्चा इतना संघर्ष कर लिया, इस मिथिला में रह के कहीं नौकरी चाकरी नहीं करने गया, माँ मिथिला के नाम पे अपना जो है जीवन को बिताने के लिए तैयार हो गया। तो माता जानकी मुझे आशीर्वाद दिए, माता जानकी का मुझे प्यार मिला और आप लोगों का प्यार मिला, जिसके नतीजे अभी हम आप लोगों के समक्ष, आप लोगों के पास उपस्थित हुए हैं, आप लोगों से बात कर रहे हैं, मनोरंजन कर रहे हैं, आप लोगों को अपने दिल की बात बतला रहे हैं। जो अब जानकी न्यूज से 3 स्ट्राइक वापस हट चुका है, वापस ले लिए स्ट्राइक मारने वाले व्यक्ति, और उन्होंने भरोसा दिए हैं कि अब कभी इस तरह का आपके साथ हम खेल नहीं खेलेंगे, आपके साथ हम कभी मजाक नहीं करेंगे, और चैनल के साथ तो कभी करेंगे ही नहीं, क्योंकि आपका जीवन जुड़ा हुआ है इससे। आज 5000 आपका सब्सक्राइबर है, भगवान करे आने वाले दिनों में 5 लाख हो जाए, 5 मिलियन हो जाए। जयप्रकाश, आप ईमानदारी से काम कीजिए, हंसी मजाक बहुत हो गया और हम स्ट्राइक वापस ले रहे हैं, तो वह वापस ले लिए, उसके लिए उनको भी बहुत बहुत धन्यवाद जो उन्होंने वापस ले लिए। लड़ाई अपनी जगह है, यदि हम लड़ेंगे फिर बैठेंगे भी, मिलेंगे भी, गला भी लगाएंगे, ये तो सामाजिकता में होते रहेगा, लेकिन जो एक जगह है, जो एक प्लेटफार्म है, उस प्लेटफार्म यदि जिंदा रहेगा उसके बाद ही हमारा और उनका या आप लोगों के साथ मिलन जुलन होगा। और हमने यही सोचा, यदि इस दुर्गा पूजा में मेरा चैनल उड़ जाता है तो आप लोगों के बीच में हम कैसे उपस्थित हो पाएंगे, आप लोगों से कैसे बात कर पाएंगे और कैसे आप लोगों से कहीं मिल पाएंगे। इसलिए हमने अपना जीवन दांव पे लगा दिया, इसलिए हमने दुश्मनों से कहे, दुश्मन क्या होता है, इसमें दुश्मनी नहीं होता है, जो भी कहें आप, उस व्यक्ति के साथ हमने जो भी उनका शर्त था, मेरा शर्त था, उस शर्तों पे हमने बात करके उनका जो कन्फ्यूजन था मन में उसको दूर करवा के, वो भी मुझे जो मेरे मन में कन्फ्यूजन था उसको दूर करवा दिए, और आपस में इस विवाद को हम दोनों ने मिल के ख़त्म कर लिए। और आज आपके सामने में हम उपस्थित हैं, देख ही सकते हैं। बहुत मन खुशी है, खाना नहीं खाए थे ना 2 दिन से, इसलिए थोड़ा मुंह कान लग रहा है इस तरह की खाना कैसे अच्छा लगता। जब जिस चीज़ से मेरा नाच गान होता था, जिससे मेरा मन बहलते रहता था, अब वही नहीं रहेगा तो मुंह से चेहरा पे कैसे स्माइल रहेगा, कैसे खाना अच्छा लगेगा या कैसे कुछ। लेकिन बंधुवर, हम आप लोगों को बता दें कि जब 5 साल के थे ना हम, तभी मेरे पिताजी का एक्सपायर हो कर गए मेरे पिताजी। तब से मेरा कोई गार्जियन नहीं रहा। और यहाँ तक आज मुझे मूछ दाढ़ी भी हो गया है, बाल आप देख सकते हैं कुछ दिनों में पक जाएगा, लेकिन हमने इस समाज में समाज को पहचाना है। हम खुद संघर्ष करके यहाँ तक पहुँचे हैं। हम आज तक किसी के पास नहीं झुके हैं और नहीं झुकेंगे। हम मेरे झुकने का एकमात्र कारण है यह मेरा न्यूज, जानकी न्यूज। इसके सामने में मुझे कोई झुका दे तो झुका दे, अन्यथा मेरा गला कट जाएगा। हम झुक नहीं सकते हैं किसी के सामने में। लेकिन माता जानकी के लिए मुझे झुकना भी पड़ा तो हम झुके भी। और खुशी की बात ये है कि उस झुकना को झुकना नहीं कहें, आप लोगों के बीच में यदि मेरे झुकने से ही आप लोगों के बीच में हम बने रहते हैं, तो हम ऐसा झुकने का यदि फिर नौबत आएगा तो हम झुकेंगे, लेकिन आप लोगों से दूर हम कभी नहीं जाएंगे। आप लोगों के बीच में रह के हम अपना जीवन का जो मेरा जितना भी दिन बचा हुआ है, जो हिस्सा बचा हुआ है, वो आप लोगों के बीच में ही हम जो हैं सो गुजारेंगे और आप लोगों के बीच में ही रहेंगे। तो अभी कुछ मित्र जुड़े हुए हैं, लिख रहे हैं। प्रभात कुमार पंडित जी हेलो हेलो प्रभात भाई, की हाल चाल। सुनील पूजा कुशवाहा हेलो हेलो, की हाल समाचार। तैके बाद जाकर दिव्यांशु झा, क्या हुआ जेपी भाई। दिव्यांशु झा जी स्ट्राइक आ गया था चैनल पे, 3-3, फेसबुक भी बंद हो गया था, यूट्यूब भी बंद हो गया था। विगत 2 दिनों से आप देखते थे हम पोस्ट नहीं कर पा रहे थे, यूट्यूब पे भी फेसबुक पे भी। अब मेरा चैनल 1-2 दिन में उड़ भी जाता, जिसका मुझे मेल आ गया था और किसी भी प्रकार से पोस्ट नहीं हो रहा था स्ट्राइक के कारण। सब आप लोग जानते हैं 3 स्ट्राइक आने के बाद चैनल उड़ जाता है। लेकिन वह जेपी का ही दिमाग था और आप लोगों का आशीर्वाद था जो मेरे चैनल पे 3 स्ट्राइक आने के बाद भी हमने 2 दिन 3 दिन उसको भाव नहीं दिया और उस बातों को नकारते रहा। जब चैनल डिलीट करने की बारी आया, अब डिलीट हो जाता, तब हमने अपना दिमाग, अपना बुद्धि विवेक लगा के 3 स्ट्राइक हमने अपने चैनल से हटवा लिया। और अभी आप लोगों के बीच में हम दिव्यांशु झा जी आके उपस्थित हुए हैं और आप लोगों से बात कर रहे हैं। मुझे काफ़ी प्रसन्नता मिल रहा है। कोई दरभंगा में ऐसा व्यक्ति नहीं है जिसके चैनल पे 3 स्ट्राइक आ जाएगा तो वह अपना चैनल बचा लेगा, लेकिन हमने 3-3 स्ट्राइक आने के बावजूद भी अपना चैनल को बचा लिया। मेरे साथ कोई अनहोनी नहीं हुआ। अभी आप लोगों के सामने में हम बैठे हुए हैं और आप लोगों से लाइव बात कर रहे हैं। नंदिनी झा लिख रहे हैं, बोलने का ढंग सीख लो। नंदिनी झा जी, आप बोलने का ढंग अब कैसे बोला जाता है ये तो नहीं, अभी मेरा मन थोड़ा सा दुखी है, विचलित है, लेकिन अंदर से प्रसन्नता भी है। जो कल परसों छटपटा रहे थे, जो लाइव नहीं हो पा रहा है, एक पोस्ट तक नहीं कर पा रहे हैं, वह अभी हम आपके सामने में लाइव आके जुड़े हुए हैं। मेरे लिए ये बहुत प्रसन्नता की बात है। और इतना अच्छा बात कर रहे हैं, इतना आराम से बात कर रहे हैं, फिर भी आपको लगता है कि मुझे बोलने का ढंग नहीं है, तो आपके जैसे जो व्यक्ति हैं, लड़की हैं, उसके वो गाली देंगे तभी वो समझेंगी जो हाँ ये ठीक बोल रहा है। प्यार से बोल रहे हैं तो कह रही हो आप ढंग नहीं है, गाली देंगे तो कहोगी गाली देता है। किस तरह से आप समाज में, आपका जो शादी होगा, आपके या शादी हुआ होगा, आपका घर वाला किस टाइप का होगा या किस टाइप का चाहिए, थोड़ा सा दिमाग लगाइए। हम इतना प्रेम से बात कर रहे हैं आप लोगों से, इतना ईमानदारी, इतना स्नेह के साथ हम आपके बीच में आए हैं, उपस्थित हुए हैं, आपसे बात कर रहे हैं। आप कह रहे हैं कि बोलने का ही ढंग सीख लो। इससे अच्छा आपका भाई बोलता है जितना अच्छा हम अभी बोल रहे हैं? आपके पिताजी बोलता है? आपके घर का जो कोई रिश्तेदार है हमसे अच्छा बोलता है? यदि हमसे अच्छा बोलता होगा तो हम गुलामी खट देंगे, नहीं तो नंदिनी जी आपके जैसे जैसे लड़की बहुत मेरे पीछे आते रहती है। अभी जो स्क्रीनशॉट दिखा देंगे ना तो दौड़ते हुए आ जाओगी जो नहीं मेरा ही, हम ही आपके साथ सब कुछ करने के लिए तैयार हैं। इसीलिए नंदिनी झा जी मेरे साथ बकचोदी मेरे पोस्ट पे आके नहीं कीजिए, किसी और के पोस्ट पे जाके आप कीजिए। हम मेरे साथ कीजिएगा तो हम फिर मेरा दिमाग सनक जाता है, और जो सनकेगा तो हम आपको सनका देंगे। कोई भी इस दुनिया का व्यक्ति रहे, मेरा चैनल का रिकॉर्ड देख लीजिए, 3-3 स्ट्राइक ला के हम चैनल के सामने में अभी लाइव हैं, तो मेरा क्या औकात है, हम किस हस्ती वाले व्यक्ति हैं, वह आप नहीं जान सकती हैं। चाह देंगे तो आपको पेंट में पेशाब करवा देंगे। नंदिनी जी, ईमानदारी है, माँ कसम। आप कहीं पे मिल जाइए, सामने में खड़ा हो जाएंगे, आपको पेशाब नहीं हो गया पेंट में नंदिनी झा, तो आप कहिएगा जयप्रकाश क्या बोला है। आपके जैसे जैसे लड़की ना गुलाब का रोज का फूल लेके मेरे पीछे पीछे दौड़ते रहती है, जेपी भैया hello, love you, I love you. तुमको होता है जो तुम बहुत बेकार वाली लड़की तुम बात हो। उसके बाद जाके अभी दिव्यांशु झा जी, सही बात झा जी, बहुत बहुत धन्यवाद। दिव्यांशु बसंत कुमार झा जी लिखे छथिन, दूसरे के बात पे उड़ना छोड़ दो। नहीं बसंत झा जी, दोसर के बात पर हम नहीं उड़े छी। हम हुनको ओ चीज़ के एहसास दिया देलियन, हुनको ई चीज़ बता देलियन जे दोसर के बात पर नहीं, दोसर के बात पर अहूँ नहीं उड़ू, हमहूँ नहीं उड़े छी। हमरा यदि दोसर के बात में कनियो सत्यता बुझाइ छै जे नहि कतहु ने कतहु कनि ने कनि हिनका बातमे सत्यता छै, तहने हम ओहि बातके लऽ कऽ उड़ै छियै। नहि तऽ भाय बसंत कुमार झा जी, दोसरके बात पर हम नहि उड़ै छियै। अपनेके स्वागत अछि एहि लाइवमे, धन्यवाद। कमसँ कम अपने आबि कऽ जुड़लहुँ आओर आइ आशीर्वाद दिअ। आइ झगड़ा करैके नहि बात यऽ, आइ हमरा आशीर्वाद दिअ भाय जे काल्हिसँ फेर अहाँ सब हमरा गरियाएब। जे अहाँके मोनमे आयत से अहाँ कमेंट करब, तखने ने जखन हमर पेज बचल रहत, हम बचल रहब। भाय हमही नहि रहब आ हमर पेज नहि रहत तऽ अहाँ सब ककरा अपन सुझाव देबै, ककरा अपन मार्गदर्शन देबै? तैँ बसंत कुमार झा जी, अहीं सबके मार्गदर्शन लै दुआरे आओर सुझाव लै दुआरे आओर अहाँ सबसँ मिल कऽ रहैके दुआरे हम जे छै से देखने हेबै तीनू स्ट्राइक भाय वापस लऽ कऽ अपन पेजके, जे हमर पेज जे छै उड़ैवला स्थितिमे चलि गेल छलै, उड़ि जैतै, ओकरा हम फेर वापस आनि लेलहुँ हन। हमरा पेजके जे एको गो वीडियो अपलोड नहि होइ छलै, नहि फोटो अपलोड होइ छलै, ओ तमाम समस्या हमर यूट्यूबपर दूर भऽ गेल, स्ट्राइक वापस भऽ गेल आओर एखन हम अहाँके पास उपस्थित छी। तऽ आब कोनो एहन बात नहि छै। अहाँ बसंत कुमार झा जी भाय हमरा आशीर्वाद दिअ। गोपाल कुमार, आप कहाँ से हैं? मैं पटना से हूँ। गोपाल कुमार जी, हम दरभंगा से हैं, हम भी बिहार से ही हैं, कहीं दूसरे जगह से नहीं हैं। ओहिके बाद दिव्यांशु झा जी लिखे छथिन, अब क्या हुआ जेपी भाई गाली गलौज का? भाई गाली गलौज शो तो रविवार को आता है 8 बजे में। दिव्यांशु झा जी, गाली गलौज शो रविवार को आएगा 8 बजे रात्रि में, आप उसके लिए टेंशन नहीं लीजिए भाई। और अब एक अलग पेज गाली गलौज का स्पेशल हम बना देंगे और उस पेज से हम जो हैं सो आएंगे आएंगे। अभी भी देख रहे हैं बहुत सारे ऐसे मित्र हैं, लोग हैं जो मेरा चैनल को हैक करने में लगे हुए हैं और बार बार मेरे ऊपर फेक ओटीपी भेजते हैं ताकि हम उस ओटीपी का बोल दें। देखिए अभी बार बार धड़ाक धड़ाक चैनल को हैकर सब बैठा हुआ है हैक करने के लिए और वो मैसेज मुझे ओटीपी भेज रहा है, लेकिन हम दिमाग है मेरे पास, इसीलिए हम पढ़े लिखे हैं। मैं हम एम बी एम ए किए हुए हैं ललित नारायण यूनिवर्सिटी से, इसीलिए कि उस लोगों का कुछ नहीं मेरे पास चलेगा। मेरे पास भी ये टू वेरिफिकेशन लगा हुआ है, सब कुछ है, कुछ नहीं कर सकता है मेरे चैनल को विदाउट मेरे परमिशन का। इसलिए कोई इस तरह की बात नहीं है आप लोग जो। और उसके बाद जाके दिव्यांशु झा, माँ बहन को गाली दे रहे थे ना, उसके अब क्या हुआ? भाई माँ बहन को गाली नहीं दे रहे थे, ये सब अफवाह है। माँ बहन को गाली हम कभी दिए ही नहीं। जो मुझे देता है हम उसको देते हैं, अन्यथा नहीं देते हैं। ओहिके बाद जाकऽ आओर एगो जुड़ि गेलै तहन, लेकिन ओ गारि दऽ रहल छै, तऽ आब ओकर तऽ नामो नहि लेबै। ताहिके बाद जाकऽ आओर स्टडी विथ प्रणय कुमार, जयप्रकाश भाई जिंदाबाद, बहुत बहुत धन्यवाद। स्टडी विथ प्रणय कुमार जी। देख लियौ, आइ अहाँ सबके आशीर्वादसँ हम वापस चलि एलहुँ भाय। आइ बहुत प्रसन्नता, अन्न जे नहि नीक लागै छलए, आब होइए जे जा कऽ एक बेर खाना खैतहुँ। ततेक देखै छियै मुँह कान सुखा गेलै पूरा दुइए दिनमे। किए नहि सुखा जेतै, जाहिपर भरि दिनमे 5 गो 7 गो वीडियो आबै छलै, जे भरि दिन दोसरके कंट्रोवर्सी ट्रोल करैत रहै छलियै, ओ बन्द भऽ गेलै, ओ आस खतम भऽ गेलै। तऽ अहाँ सोचि सकै छियै जे निराशा तऽ जीवनमे आबिए जेतै। लेकिन एहि समाजमे रहि कऽ हमहूँ सभ किछु सिखने छियै। अहाँ सभके आशीर्वादसँ स्ट्राइक वापस भऽ गेलै आओर अहाँ सबके बीचमे हम एखन आयल छी आओर अहाँ सबके बीचमे हम उपस्थित छी। हमरा लेल ई बहुत गर्वक बात यऽ जे हम अपन बलिदान दऽ कऽ एहि दुर्गा पूजामे जानकी न्यूजके बचा लेलहुँ हन। अहाँ सब जुड़ल रहबै आओर आशीर्वाद भाय एनाहिते दियौ प्रणय भाय। ताहि बाद सचिन कुमार साह, तुमको दिमाग ही नहीं है। अब भाई, दिमाग नहीं है तो जितना है उतना ही से काम कर रहे हैं। तीन तीन स्ट्राइक को हमने अपने दिमाग से हटवाया या आपके दिमाग से हटाया? सचिन कुमार जी, हम अपना दिमाग लगा के हटाए ना। आपको थोड़ा भी इतना ज्ञान है जो कैसे हटाया जाता है? यह दिमाग मेरे ही पास है, ये आपके पास नहीं है। और आज झगड़ा ना करे, प्यार से बात करे, क्योंकि आज से फिर यह पेज चलने लगा है और चलने लगा है तो आप जान सकते हैं मेरा अंदर का फौलादी जो है कितना जाग गया होगा, कितना आज हम खुश होंगे भाई, क्या कहें आपको। रंजन राजन जी लिखै छथिन, जेपी भाई बहुत बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत सुन्दर। आशीर्वाद दियौ राजन भाई। हम अहाँके सबके जानकी न्यूज अहाँ सबके बीचमे आनि कऽ भाय दऽ देलहुँ। ई नहि जे जेपी हवा दै छै या जेपी दोसरेके कहला पर उड़ै छै। जेपी सपना जे देखलकै आइ तक जीवनमे, ओ पूरा कऽ लेलकै हन आओर वएह नतीजा छै जे आइ देख लियौ। तीन स्ट्राइक केलाके बाद चैनल डिलीट भऽ जाइ छै। तीन स्ट्राइकके तीन स्ट्राइक वापस भऽ गेलै आओर हम अहाँके बीचमे छियै। तेँ राजन भाई, बहुत बहुत स्वागत अपनेके सेहो, धन्यवाद जे हमर लाइवमे एलहुँ आओर हमरा आशीर्वाद दिअ भाय। बसंत कुमार झा, जय हो, जय हो। सिंटू झा जी लिखै छथिन, रो भाई मनुख बन आब। बिल्कुल बिल्कुल सिंटू भाईजी, मनुख तऽ छियै हे, लेकिन की करबै, नहि अहाँ सब लग हँसबै खेलबै जेठ भैयारी लग तऽ ककरा अहाँ कहबै रे मनुख बन? अहाँके जे छोट भैयारी हैत अहाँके घरमे, अहाँके दियादमे, तकरा अहाँ रे भाय नहि कहि सकै छियै, लेकिन अहाँ जे पी के रे भाय कहै छियै सिंटू झा जी जे, आओर कहै अहाँ मार्गदर्शन दै छियै मनुख बन। एहिसँ हमरा ई प्रसन्नता यए जे आइके दुनिआँमे बाप बेटा जे छै बापके बात नहि मानै छै, भाय भायके बात नहि मानै छै, ओहि जगहपर अहाँ हमरा मार्गदर्शन दै छी। एहिके मतलब कतहु ने कतहु अहाँके दिलमे यए जे जे पी के हम किछु कहि देबै तऽ जे पी हमरा जवाब नहि देतै। तऽ ई हकीकत बात छै भैया। तेँ किनको कमेन्टके हम जवाब नहि दै छियै, नहि किनको कोनो एहन सन बात कहै छियै। अहाँ हमरा रेटे करी या किछु करी, जेठ भाय छी। हम तऽ चिन्है नहि छी सिन्टू झाजी जे अहाँके कतऽ घर भेल या की भेल नहि भेल, सिर्फ कमेन्टेमे देखै छी। लेकिन भाय, एतबो अहाँ करै छी तऽ एहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद यऽ, स्वागत यऽ, अभिनन्दन यऽ आओर हमरा प्रसन्नता भेटैए आओर अहूँके प्रसन्नता भेटबाक चाही। अहाँके छोट भाय अहाँके बात नहि मानत, लेकिन जे पी भाय अहाँके बात मानि रहल यऽ। तऽ चलू, आओर आदमी छथि। दिव्यांशु झा जी, आप ही बोले थे कि भाई आब ओ सब नहि, गंदा बात बार बार बजनाइ प्रिया दिव्यांशु भाई ठीक नहि। दीपक चौधरी लिखे छै, गुटखा खाना छोड़ दिए भाई, थोड़ा सा देख रहे हैं अब जो है सब किछु। भाइ, समय की नहि करबा दै छै यौ, समय सब किछु करबा दै छै। जेबीमे पाइ छलै तऽ रजनीगंधा खाइ छलियै, परसूसँ एगो शिखरो नहि खा रहल छियै, तेहन दिन भऽ गेलै। तऽ कहै छै दिन धरावे तीन नाम, तऽ दिन कखन की कऽ देतै भाय। तैँ गुटखा पानी की छियै? गुटखा तऽ काल्हि जेबीमे पाइ एतै, परसुए फेर काल्हिएसँ रजनीगंधा शुरू भऽ जेतै। नहि छै तऽ किछु नहि छै, शिखरो पर आफत छै आ पाइ चलि एतै तऽ रजनीगंधा सिग्नेचर चलतै। ई हमर इतिहास छै। जेबीमे जते देर पाइ रहतै तते देर गुटखा चलैत रहतै आ ओ सिग्नेचर आ रजनीगंधा। नहि रहतै तऽ नहि खेबै, शिखरो पर आफत भऽ जाइ छै, शिखरो नहि भेट पाबै छै। परागो नहि भेटबाबै छै। तऽ तैँ एनाहिते, लेकिन दाँतके कंडीशन देख कऽ अहाँके भाय लागैत हैत जे नहि, कनि कम भेलै हन। तऽ ताहिके बाद राम कुमार चौपाल जी लिखै छथिन, आपका पड़ोसी राम कुमार की भेल जे पी भाय? राम कुमार चौपाल जी, किछु नहि भेलै भाय साहेब। स्ट्राइक चलि आयल छलै, चैनल टर्मिनेट भऽ गेल छलै, डिलीट भऽ जैते आब, लेकिन भाय अहाँ सबके आशीर्वादसँ हम जे छै चैनलके वापस आनि लेलहुँ। अहाँ सबके बीचमे जे 2 दिनसँ नहि आबै छलहुँ, ओ 2 दिनके बाद अपने सबके बीचमे हम पुनः चलि एलहुँ। आइ हम बहुत प्रसन्न छी, बहुत खुश छी, आ हम चाहब जे अपने सब एनाहिते अपन आशीर्वाद मार्गदर्शन बनेने रहियौ, ताकि निरन्तर अपने सबके बीचमे हम उपस्थित रहबै आओर आब एहन कष्ट नहि आबै, ताहिके लेल हर सम्भव प्रयास करबै। ताहिके बाद लिखै छथिन, मेरा नाम ले भरत साहू, बैजनाथ साहूके बेटा। तऽ भाय एखने अहाँ अपन गाँव हमरा धमकी दै छलहुँ हन, गारि पढ़ै छलहुँ, एखने कहै छी मेरा नाम लो। तऽ नाम तऽ हम लऽ लेब भाय, नाम तऽ दुश्मनोके लेल जाइ छै, तैँ अहाँके नाम लऽ लेब। अहाँ लिखने छी मेरा नाम ले भरत साहू, बैजनाथ साहूके बेटा। अहाँ छी भरत साहू, बैजनाथ साहूके बेटा छी। अपनेके स्वागत अछि, अभिनन्दन अछि भाय। अपन गाँव अपने गाँवमे रहू, हमरा गाँव तक नहि आयब, नहि तऽ हमर गाँव बहुत बदमाश छै आ बहुत नमहर चौक छै। ताहि दुआरे अहाँ अपने गाँवमे रहब, अपन गाँव ठीक छै। दीपक चौधरी भाय, अहाँके तऽ कहिए देलहुँ। आनन्द सिंह, खूब खूब स्वागत, धन्यवाद आनन्द सिंह जी भैया जी। बहुत आइ खुश छी भैया, अहूँ सब हमरा आइ स्वागत करै छी तऽ हमरो आओर प्रसन्नता भेटैए। 2 दिनसँ मोन बेचैन छलै स्ट्राइकके कारण, लेकिन आब ओ स्ट्राइक समाप्त भऽ गेल। आब ओ स्ट्राइक कतहु देखाइ नहि, देखाइ कि आब इएह नहि, वापस भऽ गेल। भगवानके असीम कृपा छै, माता दुर्गाके, जे हमर ई दुःख, हमर जे ग्रह छलै ओ कटि गेलै। 3-3 अयलाके बाद जीवनमे पहिल बेर भेलै जे अहाँ आई सी यू मे प्राण निकलि जायत, ताहिके बावजूदो अहाँके प्राण भेट जायत आओर अहाँ जिन्दा रहबै। सएह हाल हमरा सङ्गे भेलै। आई सी यू मे भर्ती भेलियै, प्राण तक निकलि गेलै, डॉक्टर सॉरी कहि कऽ छोड़ि देलकै, लेकिन ताहिके बावजूद भी हमरा सनक थेथर व्यक्ति ओहि प्राणके फेरसँ अपना शरीरमे आनि लेलियै। आओर माता जानकीके आशीर्वाद रहलै जे माता जानकी हमरासँ हमर प्राणके अलग नहि होबऽ देलखिन। आओर हम अहाँ सबके बीचमे आनन्द सिंह भैया छी, ओहिके लेल अपने सब गोटेके हम धन्यवाद दै छी जे अहूँ सबके आशीर्वादके कारण अहाँ सबके बीचमे हम आबि पेलहुँ हन। फैक्ट विथ झा, फैक्ट विथ झा लिखै छथिन, कते पढ़ाइ केने छी? हम तऽ एम ए केने छी, सी एम कॉलेजसँ हमर एम ए भेल यऽ, पी जी भेल यऽ, छात्र संघ चुनावो जीतल छी। एहन नहि छै मूर्ख छी, देखै सुनैमे मुँह कान भऽ सकै छै नहि नीक, अपने सब गोटेके लागैत हैत तऽ बुझाइत हैत मूर्ख चपाट छै, नहि छै पढ़ल, लेकिन हमर माँ बहुत गरीबीमे मूर्ख रहैत हमरा एम ए करेलकै सी एम सनक कॉलेजसँ, कॉलेजसँ हम एम ए केलियै। तऽ किछु ने किछु ज्ञान छै हमरा पास। फैक्ट विथ झा जी, तऽ अपने बुझि गेलियै जे हम जे छै से एम ए केने छी। सनी झा जी लिखै छथिन, बसौलीमे स्वाग, बसौलीसँ स्वागत। जरूर जरूर बसौली हम एबै, हम प्लान बना रहल छियै। ओहि बगलमे जे दुर्गा जीके मन्दिर छै, जाहिठाम बहुत बढ़िआँसँ भव्य तरीकासँ पूजा होइ छै, ओहिठाम हम आयब। आ बसौलीसँ आब हमरा बहुत फोन आबऽ लागल हन, बहुत मित्र सब बसौलीमे हमर छथि, तऽ मित्र सब आशीर्वाद दियौ, जाहि दिन रहिका तरफ हम आबि जायब ओहि दिन बसौली आयब, बसौलीमे अहाँ सबसँ आशीर्वाद लेब, अहाँ सबसँ मिलब, ताहिके बादे कोनो आओर काज हेतै। बहुत खुशी भेटैए, बहुत बसौलीसँ एखन हमरा फोन आबैए। आइ भोरसँ बसौलीसँ कमसँ कम 10 गो फोन आयल हैत भाय, जे हमर रहिकासँ आगू यऽ बसौली, बसौलिएके बगलमे ककरौल छै, ईसब लोकसब कहैत रहै छै भाय। ताहिके बाद जाकऽ तऽ हम आयब भाय सनी झा जी भैया, हम आयब बसौली। तऽ बसौलीसँ स्वागत अछि जे पी भाय, जरूर जरूर, धन्यवाद भाय, धन्यवाद सनी भाय। घनश्याम चौधरी, की हाल चाल छै यौ? बहुत बहुत बढ़िआँ छै, बहुत बढ़िआँ छै भैया, आशीर्वाद छै अहाँ सबके। आओर अहाँ सबके बीचमे एखन छियै तऽ अहाँ सबके बीचमे बैसल छियै तऽ बढ़िएँ रहतै, कोनो हमरा पर आँच नहि आबि सकै छै। अहाँ सबके बीचमे रहबै तऽ अहाँ सब यदि हमरा भगा देबै तऽ तऽ ई जे पी एक मिनट नहि पृथ्वी पर रहि सकै छै। अहाँ सब अपना बीचमे रखने छियै तऽ हम जीवित छियै। ताहिके बाद जाकऽ आनन्द सिंह जी फूड ब्लॉग बनाउ भाय साहेब, आब अलग मस्त रहू। बिल्कुल बिल्कुल भैया, एगो ब्लॉगके चैनल आब हम खोलि लै छी यूट्यूब आओर फेसोबुक पर। आ हमरो बहुत आदमी कहलक हन ब्लॉगिंग जे पी भाय करबै ने तऽ अहाँके आवाज नीक यऽ, कनि आओर नीक लगतै लोकके सुनैमे। तऽ एगो आब मिठगर आवाजमे जे छै, कनि एहि टाइटवला आवाज छोड़ि कऽ मिठगर आवाजमे हम एगो ब्लॉगके चैनल बना रहल छी। आ अपने सबके जतऽ जायब तऽ ताहिके बारेमे आओर सब चीजके बारेमे एगो ब्लॉग बना कऽ ओहि चैनलपर सेहो हम देखायब भाय, आशीर्वाद दियौ अपने आनन्द सिंह जी भाय। दिव्यांशु झा लिखै छथिन अब किसी को गाली गलौज दोगे, ये सब छोड़ दीजिए भाय सब, मैथिली ब्राह्मण हैं, मैथिली का जान प्राण बचाओ। बिल्कुल बिल्कुल दिव्यांशु झा जी, गाली गलौज शो इंटरटेनमेंट हेतै, गारि नहि देबै। आब ओहिमे आबि कऽ जे हमरा भाय केओ गारि दऽ देतै तऽ शोए छै गाली गलौज। ओ गारि लिखै छै ने, हम गारि दै नहि छियै भाय, हम गारि पढ़ै छियै। ईशानसँ हम कहै छी, हम किनको गारि दै नहि छियै, हम गारि पढ़लहुँ। गारि जे हमरा कमेंटमे लिखलक ने, ओकर गारि हम पढ़ि देलहुँ तऽ लोक कहलक जे पी भाय गारि देलकै। हम गारि दै नहि छियै, हम गारि पढ़ै छियै। ताहि दुआरे एहन कोनो बात नहि छै। आ गाली गलौज शो इंटरटेनमेंट शो छै, आ हम चाहब जे ओहि इंटरटेनमेंट शोमे अपने सब जुड़ि कऽ आओर इंटरटेनमेंट करी, हँसी मजाक करी। जे पी ए भाय यऽ मिथिलामे जे हँसी मजाक करत के करत, तैँ जुड़ू। ताहिके बाद दीपक चौधरी, माता रानी जे पी भाई को दोस्त से लड़ने का शक्ति दे। नहि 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 भाय, लड़ैके शक्ति तऽ माता रानी देनहिए छथिन, आ ओही शक्तिके बलबूते स्ट्राइक वापस भऽ गेलै आओर अपने बीचमे छियै। माता रानीके कहियौ जे पी भाईके ज्ञान दे, बुद्धि दे, जे पी भाईके जानकी न्यूज जल्दीसँ जल्दी मार्केटमे आओर नाम कमा ले आओर जन जनके आवाज बनि जाय, जाहिसँ जे पी भैयाके जीवन बसर चलि सकै बढ़िआँसँ, जे पी भैयाके दिन बदलि जाय। जे पी भैयाके दोस्तसँ झगड़ा नहि, दोस्त हमर कलेजा छियै, जान छियै भाय। दोस्तसँ लड़ाइ करैके माता रानी हमरा क्षमता नहि दिया। दोस्तके बदौलत यहाँ तक छी। कोनो कष्ट होइए तऽ दोस्ते सब हमरा सङ्गे रहैए, तैँ भाय दोस्तसँ जीवनमे हमरा लड़ाइ नहि हुए, एहन आशीर्वाद भाय हमरा नहि दिअ प्लीज भाय दीपक चौधरी जी, प्लीज। ताहिके बाद जाकऽ फैक्ट विथ लिखै छथिन अहाँके कोन गाँव यऽ? हमर शिवराम गाँव यऽ, बेनीपुरमे हमर शिवराम पड़ै छै। देवांश भाय पूर्णिया जिला आयल छी? नहि भाय, पूर्णिया जिला नहि आयल छी, लेकिन आयब पूर्णिया, सहरसे पूर्णिया ने, सहरसा गेल छी, पूर्णिया नहि गेलहुँ हन, पूर्णियो आयब हम। तऽ अपना गाँव फेर लिखै छथिन दम है तो मुझे रोस्ट करके दिखाओ, मेरा नाम भरत साहू है, मेरे पापा का नाम ये है। तो भाय अहाँके नहि क्षमता यऽ, नहि औकात यऽ जे हम अहाँके रोस्ट करब। हम औकातवला व्यक्तिके रोस्ट करै छियै, अहाँके की औकात यऽ जे अहाँके रोस्ट करब हम यौ? नहि केओ एक आदमी जानैए, नहि पहचानैए, अहाँ 2 टाकाके आदमी छी, अहाँके जे पी भाय रोस्ट करत यौ? अहाँ जे पी भाय अहाँ सन सनके रोस्ट नहि करै छै। जे पी भाय औकात चाही तकरा औकातवलाके रोस्ट करै छै, औकातवलाके बारेमे मुँहसँ आवाज निकालै छै जे पी भाय। अहाँ सनक व्यक्तिके की हम मतलब जवाब देबै यौ आ रोस्ट करबै? अहाँके की यऽ गैर नैरके ठीक नहि यऽ, अहाँके हम रोस्ट करब? केहन बात बाजै छियै। ताहिके बाद दीपक चौधरी दुश्मन सबसे, हँ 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 दीपक चौधरी दुश्मन सबसँ लड़ैके माँ भगवती हमरा सहन शक्ति दिया, शक्ति दिया ई जरूर भाय। ताहिके बाद ब्रह्मदेव कुमार जे छै लिखै छथि अहाँ गाली गलौज बन्द कऽ दियौ। अपना गाली गलौज बन्द कऽ देने छियै, सिर्फ शो चलै छै जे इंटरटेनमेंट शो छै। ताहिके बाद लिखै छै मेरे में जान है कि नहीं भाई वो कैसे बताए। ताहिके बाद लिखै छै दीपक चौधरी मझौरा बेनीपुरसँ स्वागत यऽ अहाँके। धन्यवाद धन्यवाद भाय, अहाँ तऽ ग्रामीण छी, दर दियाद भेलहुँ, समांग भेलहुँ, हमहूँ बेनिएपुरके अहूँ बेनिएपुरके, तऽ छै बहुत एनाहिते आशीर्वाद बनेने रहियौ आ धन्यवाद अपनेके। अपनेके आशीर्वाद बनल रहतै तऽ स्वागतके कोनो जरूरी नहि छै। आशीर्वाद दियौ हमरा भाय, आशीर्वाद देबै तऽ बहुत किछु हेतै। सत्यम झा लेकिन अहाँ बहुत कऽ रहल छी। नहि बहुत की करबै भाय, बहुत नहि करबै तऽ केना अहाँके चिड़चिड़ी आयत? अहाँके चिड़चिड़िए दुआरे जे छै से एना कऽ रहल छी। ताहि दुआरे आओर कोनो एहन बात नहि छै। दिव्यांशु झा जी की देलियै 40 लाइक, आब नहि समझमे आबि रहल। पाइ ताइ भेजलहुँ की? पाइ भेजब तऽ पे फोन पर भेजू भाय, एहिपर नहि। ताहिके बाद जा कऽ मेला छै, केओ आदमी पाइयो भेजब तऽ भेज दिअ, 10, 20, 50, 100 कऽ कऽ मेलो देख लेब। अहीं सबके नामसँ एतेक जुझलहुँ हन, पूरा दुर्गा पूजामे एतेक कष्टमे रहलहुँ हन, तऽ आब हमर कष्ट अहीं सब ने हरब तऽ हरू। तऽ इएहके सङ्गे अपने सब गोटेके आब बता दी कि आब विदा लेब। लमसम 40 मिनट भऽ गेल आओर आइसँ बहुत प्रसन्न छी, बहुत खुश छी हम जे अहाँके बीचमे वापस आबि गेल छी। हमर जे ग्रह छलए दुर्गा पूजामे ओ कटि गेल, हमर स्ट्राइक वापस लऽ लेल गेल। आब उम्मीद करब जे फेसबुक पर हमर सेहो जे छै जल्दसँ जल्द ई चीज हटि जाय। दिव्यांशु झा जी 40 रुपैआ अपने भेजलहुँ हन, हमरा पास 39 रुपैआ 96 पैसा आयल हन स्टारके रूपमे, तऽ अपनेके बहुत बहुत धन्यवाद। आओर भी केओ मित्र छी जे एखन स्टार देबऽ चाहै छी हमरा, तऽ अपने दिअ। एखन हम अहाँके नाम लेब अहाँके एहि चैनल पर आओर अहाँके पूरा दर्शक देखता आओर हम बतायब। तऽ जे भी केओ एखन भेजऽ चाहै छी ओ भेज सकै छी, मदद हमरा कऽ सकै छी हमरा स्टार दऽ कऽ, किएकि पहिलैए हम अपना जीवनमे अहाँके बता देलहुँ जे हमरा जीवनमे हमरा मदद करैवला केओ नहि छै। आइ ई जे पी एतऽ यदि किछु भऽ गेलै तऽ एतै पड़ल रहि जेतै, केओ उठा कऽ लऽ जाइवला नहि छै, नहि घरमे नहि बाहर। जे छी से अहाँ हमर दर्शक छी, तेँ अहाँ हमर दर्शक एखन बहुत बहुत धन्यवाद हम देबनि दिव्यांशु झा जीके जे एखन 40 रुपैआ स्टारके तौरपर हमरा भेजलथि हन। एनाहिते यदि सभ आदमी भेजै छी तऽ हमरा जरूर कतहु ने कतहु हमरोमे बदलाव हेतै, हमहूँ जे छै अपना आपके बदलबै, हमरो स्थिति बदलतै आ हमर स्थिति बदलतै तऽ मिथिलाके स्थिति बदलतै। हम अपन घर परिवारके स्थिति नहि बदलबै, हमर सपना छै मिथिलाके बदलि देनाइ, एल एन एम यू के बदलि देनाइ, आओर हम एल एन एम यू के बदलि देबै। ताहि दुआरे अपने सब आशीर्वाद दियौ, अपने सबके आशीर्वाद रहतै तऽ ई जे पी जरूर मिथिलामे एगो अलग पहचान बना पेतै। तऽ भाय बहुत बहुत धन्यवाद। फेर एक आदमी एखन भेजलथि हन 50 रुपैआ, एखन नहि आयल हन लेकिन नाम लेकिन आबि जायत। 51 रुपैआ दीपक चौधरी भेजलहुँ हन, बहुत बहुत धन्यवाद दीपक चौधरी जी अपनेके जे अपने स्टारके रूपमे 51 रुपैआ भेजलहुँ हन, एहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। आओर जे हमर मित्र छी, अभिभावक छी, गार्जियन छी, हुनकोसँ कहऽ चाहब जे भी एखन छी। निशान्त चौधरी लिखै छथि भाइजी प्रणाम, प्रणाम प्रणाम निशान्त चौधरी जी। ताहिके बाद आहा दीपक चौधरी लिखै छथिन 2 गो रजनीगंधा हमरा तरफसँ आइ अहाँके बहुत बहुत धन्यवाद भाय, पक्का हम खायब 100%। एखने जायब भाय हम तऽ खायब रजनीगंधा। आइ हमर दिल की कहू भाय, गार्डन गार्डन इएह दुआरे हम मरै छलहुँ, कखन हमर चैनल चलि आबै, कखन चैनल चलि आबै, मोन नहि लागै छलए। जाहि चैनलके 2 सालसँ मेहनत कऽ कऽ हम एतेक बनेलहुँ, एतेक अपन त्याग केलहुँ, एतेक संघर्ष केलहुँ, आइ तक 1 रुपैआ ककरो लग हाथ नहि पसारलहुँ, ओ चैनल हमरासँ दूर जा रहल यऽ। हमरा नींद नहि होइ छलए भाय, ततेक हम परेशान छलहुँ 2 दिनसँ लगातार, हमर चेहरासँ अहाँ सबके पता चलि जायत। लेकिन आब अहाँ सबके बीचमे चलि एलहुँ आ अहाँ सबके जे ई प्यार हमरा भेटैए, एहि प्यारके बदौलत हम कहियो नहि एहि प्यारके बिसरि सकै छी भाय। किया तऽ हम 2 दिनसँ लगातार नहि खाना खाइत रही, नहि हमरा नीक लागै छलए कोनो तरहके बात जे केना हमर आब चैनल बचत। एतेक मेहनत कऽ कऽ एतेक 5000 सब्सक्राइबर केलहुँ, एतेक कष्ट कटलहुँ हन, ककरो लग नहि गेलहुँ हाथ पसारै लए, एतऽ तक पहुँचलहुँ, लेकिन आब ओ चैनल नहि रहत। लेकिन भाय अहाँ सबके आशीर्वादके बदौलत ई चैनलके हम फेरसँ वापस आनि लेलहुँ। एखन अहाँके बीचमे बैसल छी, अहाँ सबके हमरा बहुत प्रसन्नता भेटैया। भाय बहुत हम एहि चैनलके लेल त्याग केने छी। अहाँ सब देखते छियै कतहु भी होइ, कोनो तरहके न्यूज होइ, कोनो भी व्यक्ति पर केहनो तरहके बात करैके होइ, आइ सब कहै छै जे पी आगू आबि कऽ जे पी ई काज कऽ सकै छै, जे पी ककरो रोस्ट कऽ सकै छै, जे पी कोनो एहन तरहके बात कऽ सकै छै। हमर एहि जीवन जुड़ि गेल छलै एहि चैनलसँ। एहि चैनल हमर 2 दिनसँ काज नहि करै छलै, लेकिन अहाँ सबके बलबूते आइ हम चैनल पर जखनसँ फेर वापस चलि एलहुँ। आब हमरा उम्मीद यऽ जे हमरासँ कोनो तरहके जे एहि गलतीके कारण हमरा एना भेल आब नहि हैत हमरा सङ्गे, हम आब ओहन तरहके नहि करब, ई उम्मीद यऽ हमरा। आओर अपने सब आशीर्वाद दिअ भाय, हम अहाँ सबसँ अलग नहि रहऽ चाहै छी भाय, कखनो नहि। हमर इएह रहैए जे हरदम हम अहाँ सबके बीचमे रही। अहाँ सब जखन हमरा अलग करऽ लागै छी तऽ हमर मोन विचलित भऽ जाइए, हमर मोन होइत रहैए जे हम आब एहि दुनिआँके छोड़ि दी। लेकिन लेकिन भाय एनाहिते अहाँ सब अपन आशीर्वाद हमरा बनेने रहू, देने रहू, जाहिके कारण हमर चैनल बचल रहए। हम चैनलके सहारे अपन जीवन गुजारि लेब। अहाँ सब जानिते छियै हमरा के यऽ, केओ नहि यऽ एहि दुनिआँमे हमरा, नहि हमर गार्जियन यऽ, नहि पिताजी यऽ, नहि केओ यऽ 1 रुपैआके मदद करैवला। ओहिके बावजूद हम एहि मिथिलामे एतेक संघर्ष करै छी, एतेक लड़ाइ लड़ै छी, किछु नहि औकात रहैत एतेक अहाँ सबके बीचमे रहै छी, ताहिके बावजूद भी कतेक आदमी स्ट्राइके मारि दै छथि, कॉपिए राइट मारि दै छथि, विरोधो हमरासँ करबा लै छै। जे आदमी स्ट्राइक मारने छलै तऽ हुनकर जे हम ऑडियो सब अहाँके सुना देब, अहाँ सब लग प्रस्तुत कऽ देब, तऽ अहाँ सब कहबै जे केना फंसा देलकै एकरा, केना एकरा सब वीडियो बना कऽ प्रमोशनो करबा लेलकै आ चैनल से स्ट्राइको मारि देलकै। बहुत दुख हैत भाय, हम लोकके पहचानि नहि पाबै छियै, भावनामे चलि आबै छियै। हम नहि बुझै छियै, भरि भरि दिन हमरा लोक गरियाबैत रहै छै, हम गारि सुनैत रहै छियै, ककरो जवाब नहि दै छियै भाय। किया जवाब देबै, तकलीफ भऽ जेतै, ओ आदमी हमरासँ बात नहि करत, ई सोचि कऽ हम ककरो जवाब नहि दै छियै, ककरो कोनो तरहके बात नहि केलहुँ, ककरो टोकलहुँ नहि। गाँव समाजमे हम एहन बनि कऽ छी, अपन रहै छी से। लेकिन ताहिके बावजूदो कतेक आदमीके हमर नीक नहि देखल जाइ छै। हमर जे छै से मार्केटमे जे एतेक सुन्दर हमर छवि छै, ओ चाहै छै केना एकर धूमिल कऽ दियै, काजो करा लै छै, बदनामो कऽ दै छै। तऽ भाय अहाँ सब छी, हमरा सङ्गे छी, हम गलत नहि छी, हम कतहुसँ गलत नहि छी, हम ककरो सङ्गे गलत नहि करै छियै भाय। अहाँ सब एक बेर हमरा फोन करै छियै तऽ देखै छियै हम फोन तुरत उठा लै छी, तुरत अहाँके फोनके रिस्पॉन्स दै छी। के रिस्पॉन्स देत मिथिलामे, के बात सुनत अहाँ सबके, के मदद करत? लेकिन हमरा यदि फोन करै छी तऽ हम बिल्कुल अपन दिलसँ जेना भी होइ, जे कऽ कऽ होइ, पेट्रोल भरा कऽ गाड़ीमे, अपन तेल भरा कऽ अहाँ सब लग जाइ छी, अहाँ सब लग न्यूज बनाबै छी आ चलि आबै छी। केओ तेलोके दाम नहि दैया, तैयो फेर इएह करै छी जे काल्हि फेर केना जेबै जे हम गाड़ीमे तेल भरायब या सब किछु करब आ तहन जायब न्यूज बनबै लए। ओहिके बावजूदो लोग हमरा सङ्गे एना कऽ दै छै, देखैत हेबै अपने सब। लेकिन अहाँ सब हमरा सङ्गे रहू, अहाँ सब हमरा आशीर्वाद देने रहू आ ई नहि करू जे हमर ई चैनल हमरा लगसँ चलि जाय। हमर चैनल जिन्दा रहत तहने हम जिन्दा रहि पायब, नहि तऽ हम नहि जिन्दा रहि पायब भाय। जखन चैनले नहि तऽ हम कतऽ रहब, ककरा बीचमे जाकऽ हम बैसब, ककरासँ बात करब? आइ जखन एखन चैनल बचल तहन ने अहाँ सब लग एलहुँ। तेँ हमर चैनल पर केओ किछु नहि करै जाइ जाउ। लड़ाइ यऽ, औकात हुए, जकरा लड़ैके कैपेसिटी हुए, ओ हमरासँ सामनेसँ आबि कऽ लड़ि जाउ, हमरासँ सामनेसँ आबू। हमरा सामनेसँ यदि अहाँ हमरासँ मुकाबला कऽ लेब ने, तहन बुझबै जे हम मुकाबला। अहाँ हमरा चैनल पर चोट मारि कऽ हमरा जे झुकाबै छी, ओहि झुकेलासँ अहाँके झुकबैवला नहि कहल जायत। यदि अहाँ मर्द हेबै या मिथिलाके अहाँ अथी हेबै तऽ अहाँ हमरा सामनेमे आयब, हमरासँ लड़ब। हमरा जेना हम अहाँसँ लड़ै छी तेनाहिते अहाँ हमरासँ बगावत करब, लड़ब। लेकिन भाय हमर चैनले यदि उड़ा देब, यदि हमर चैनले नहि रहत तऽ हम कतऽ रहब? ककरासँ लड़ब अहाँ सब? ताहि दुआरे हमरा ऊपर जे अहाँ सबके करैके हुए पूरा अपने तमाम दर्शकके प्लेटफार्म पर कहि दी, हमरा संगे अहाँ सब किछो कऽ लिअ, हमरा गर्दन काटि दिअ, हमरा मारि दिअ, पीट दिअ, हमरा कोनो दिक्कत नहि हैत, लेकिन हमरा चैनलके संगे किछु नहि करू, हमरा चैनलके संगे छेड़छाड़ नहि करू, हमरा चैनलके हमर छोड़ि दिअ ताकि हम इएहके लऽ कऽ हम जीबै छी। यदि हमर चैनल नहि रहत तऽ भाय हम दुनियामे नहि रहि सकै छी, ई बात अहाँ सब बुझियौ। विदा लै छी, हमर मोन कनि एखन बहुत आब अन्दरसँ फाटि गेल हन, अन्दरसँ मोन कानैए, किएकि बहुत आइ खुश छी जखनसँ हमर चैनल हमरा वापस चलि आयल। भाय सहीमे कहै छी बहुत खुश छी, हम बहुत दुख छलहुँ हमर चैनल जे एहन फँसि गेल छलए से हमर चैनल पर एगो अपलोड नहि कऽ पाबै छलहुँ, नहि एगो वीडियो डालै छलहुँ, नहि कोनो तरहके किछु देख पाबै छलहुँ, तेहन भऽ गेल छलए। लेकिन अहाँ सबके आशीर्वादसँ आब अहाँ सबके बीचमे हम बैसल छी, तऽ आब हमरा कनिको टेंशन नहि यऽ जे हमरा की हैत, हमरा सङ्गे नहि हैत। भाय अहाँ सब हमरा आशीर्वाद दिअ और अपन प्यार बनेने रहू भाई, ताकि हम करब। आइए हम भरोसा दै छी अहाँ सबके, हमरा जीवैत जे केओ चाहते हम जानकी न्यूज एकर छीन लेबै, ई हम नहि होबऽ देबै, ई बात अहाँ बुझि जइयौ। ओहिके लेल हमरा 1000 बेर अपन बलिदान देबऽ पड़े, 1000 बेर हम अपन बलिदान देबै, लेकिन जानकी न्यूज नहि छीनऽ देबै ककरो, से बात अहाँ बुझि जइयौ। ओहि आदमीके हम ओते पर उतरि जेबै तऽ दुनिआँसँ हम मेटा देबै, हम समाप्त कऽ देबै, से बात बुझि लियौ, लेकिन जानकी न्यूजके दूर नहि जाय देबै। आओर एखन हम जानकी न्यूज पर अपने सबके बीचमे हम छी, अपने सबसँ बात कऽ रहल छी। हमर चैनल पर लाइव आबि गेल, आब हमर वीडियो अपलोड कऽ सकै छी। एहिसँ ज्यादा खुशी हमरा जीवनमे आओर किछु नहि चाही भाइ, किछु नहि चाही। हमर जीवनके त्याग या जानकी न्यूज। आइ तक हम बापके लेल नहि कनलहुँ, पितृके लेल हमरा आँखिसँ नोर नहि गिरल, लेकिन हमरा जानकी न्यूजके लेल हमरा नोर गिर रहल यऽ। अहाँ बुझि सकै छियै हम कतेक प्यार करै छियै जानकी न्यूजसँ। आ जे जानकी न्यूजके छेड़तै भाय तकरा हम एहि पृथ्वी पर रहऽ नहि देबै, इहो हम छै घमण्ड। लेकिन अहाँ सब हमरा आशीर्वाद दिअ। आब अहाँ सबके बीचमे हम चलि एलहुँ वापस, तऽ आब हम अहाँ सबके छोड़ि कऽ नहि जायब, अहाँ सबके बीचमे रहब आओर अहाँ सबके मार्गदर्शनके मार्गदर्शन जे भेटत ओ लए कऽ हम जे छै से काज करब। आओर मार्केटमे ई जे बुझतै केओ जे हम काज केनाइ छोड़ि देबै, कंट्रोवर्सी या मतलब ई ओ, हमरा जकरा लगतै जेकर चेहरा बेनकाब करबाक चाही ओकर चेहरा बेनकाब करबै, एहिसँ केओ नहि रोकि सकै छै हमरा चेहरा बेनकाब करैसँ। लेकिन एखन हमर पहिल प्राथमिकता छलए जे हम अहाँ सबके बीचमे आबि कऽ अपन बात राखू, जे हमरा नहि भऽ पाबै छलए, लेकिन हम अहाँ सबके बीचमे आबि कऽ अपन बात रखलहुँ हन। आओर हमरा खुशी यऽ, प्रसन्नता यऽ जे अहाँ सब हमरा आशीर्वाद देलहुँ। आब भगवानसँ कहियो जीवनमे हमरा अलग नहि करथि, हमरा अपन एहि जानकी न्यूजसँ फेर दूरी नहि बनय, आब डेली हम अहाँके बीचमे रही। तऽ एखन आब बहुत मोन विचलित भऽ गेल, हम जाइ छी, देखै छियै फेसबुक ठीक भऽ जाइए तऽ फेर फेसबुकपर सेहो लाइव आयब, नहि तऽ आब लगातार कंटिन्यू यूट्यूबपर आबैत रहब। हम चाहै छी एखन आब हमर मोन बहुत अथी भऽ गेल, एखन आब बात नहि कऽ पायब अहाँ सबसँ। आओर करब दीपक चौधरी भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत आभार भाई, बहुत बहुत आभार। जतेक अहाँके आभार की जतेक धन्यवाद कही ओतेक कम यऽ भाई अहाँके लेल। ताहि दुआरे अपने सब गोटेके एखन हम जाइ छी, आब हमर मोन बहुत विचलित भऽ गेल। अपने सब आशीर्वाद दिअ। आब अहाँके जे पी भाई चलि आयल, आब अहाँके जे पी भाई अहाँ सबसँ दूर नहि हैत, कहियो जीवनमे नहि हैत। बहुत बहुत धन्यवाद।